सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ नमस्कार, हम हीरा झा अपन चैनल में अहाँ सबके स्वागत करै छी। आइ अपन चैनल में हम अहाँ सबके आलू के चिप्स बनेनाइ देखा रहल छी। आलू के चिप्स बहुत नीक बनै छै, बच्चा सबके बहुत नीक लगै छै, सब बच्चा बहुत पसंद से खाइ छै, बहुत नीक लगै छै। हमरा अपनो बच्चा के बहुत नीक लगैया। तऽ आइ हम अहाँ सबके बन देखा रहल छी आलू के चिप्स बनेनाइ। आलू के चिप्स ला अहाँ आलू लेबै, साइज आलू लेबै। आलू के अहाँ बढ़िया से छील देबै, छिलका नहीं रहक चाही। ये आलू है अहाँके छीलल अछि आ ई अहाँके कद्दूकस अछि। तऽ कद्दूकस पर अहाँ एकरा आलू के पहले घसि देबै, अथी बना देबै चिप्स वाला। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ। देखियौ अहाँके आलू के चिप्स कटि गेल, पूरा काटि लेलियै। तकर बाद एकरा हम पानि में, ठंडा पानि में खूब बढ़िया से सबके धो देबै। 3-4 पानि से अहाँ एकरा धो देबै। मिथिलाक पकवान सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। खूब नीकसँ मलि मलि कऽ धो देबै, बढ़िआँसँ धोबै कि अहाँके काला नहि हैत, बढ़िआँ बनत। एकरा खूबसँ धो कऽ तकर बाद अहाँ गरम पानिमे मिथिलाक उबालि देबै। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब अहाँके गरम पानी यऽ, गरम पानीके पूरा खौला देबै बढ़िआँसँ। एहिमे कनि हल्दी धऽ देबै, हल्दी दऽ देबै जे पियर पियर देखऽमे बढ़िआँ लागत, ताहि दुआरे। मिथिलाक पकवान पानीमे सब खइयौ एहिमे अहाँ नमक सेहो दऽ देबै। पकवान सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ अहाँके पानि सुन्दर खोलि रहल अछि, हमर अछि ओहिमे अहाँ सभटा ई मिथिलाक खान चिप्स जे अछि से दऽ देबै। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब एकरा अहाँ 5 खइयौ मिनट तक बनबियौ छोड़ि देबै, ढकि कऽ देख लेबै जे सीझ जाय, हल्का सीझ जाय। ई नहि जे ओहिमे गैले जाय पूरा, तेहन नहि रहक चाही। तकर बाद एकरा अहाँ पूरा पानि पसा देबै, निकालि लेब एकरा कपड़ा अथी पर, कपड़ा पर बढ़िआँसँ पसारि देबै रौदमे, एक एकटा कऽ कऽ, एक एकटा कऽ कऽ सुखा कऽ। खान बाद अहाँके पान चिप्स तैयार भऽ जायत। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान अहाँके पान। सब खइयौ खोल रहल अछि। बनबियौ सब 5 मिनट खइयौ झाँपि देबै। बनबियौ मिथिलाक पकवान। ई देखियौ अहाँके सब चिप्स खोल गेल, खइयौ पूरा बनबियौ बढ़िआँसँ खोल गेल अछि मिथिलाक पानिमे। एकरा अहाँ पकवान। निकालि कऽ देख सबसँ लेबै, जेना कनि करबै सुन्दर जे कटा जा रहल छै हमर जे अछि अहाँके चिप्स भऽ गेल। मिथिलाक आब खान एकरा अहाँ पान। सभटाके छानि लेबै। सबसँ सुन्दर हमर अछि बनलाके मिथिलाक बाद खान एहन पान। बर्तनमे सब देबै जाहिमे पानि खइयौ ओकर पूरा गड़ि जाय। बनबियौ हमरा सब लगमे ई अहाँके खइयौ कोनिया अछि, बनबियौ अपना सबके छठिमे काज होइ मिथिलाक छै, ओहिमे पूरा एना पकवान। कऽ कऽ सब दऽ देलियै। खइयौ सब पानि अहाँके निकलि बनबियौ रहल अछि। मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि अहाँके मिथिलाक आसान भऽ खान गेल पान। निकालनाइ। सब एक खइयौ एकटा निकालैत रहितियै तहन तऽ बनबियौ टाइम लगतै, सब टूटि जाइत। खइयौ सभटा अहाँके एक एकटा बनबियौ निकालबै, मिथिलाक अहाँके टूटि जायत ओहिमे, किया तऽ पकवान। ओ तऽ सीझल सब छै पूरा। खइयौ ई चिप्स अहाँके बनबियौ आब देखियौ बनि मिथिलाक गेल। एकरा अहाँ पूरा पकवान। रौदमे सुखेबै, सबसँ सुन्दर हमर अछि बहुत बढ़िआँ मिथिलाक लागत, खान सभगोटा खायब पान। आ सबसँ सब खाइ छी। सुन्दर चिप्स तऽ सब कीन हमर कऽ खाइ छी, अछि लेकिन ई अपन घरके मिथिलाक बनायल छै। खान पान। पहिलका लोकसभ तऽ सब बहुत बनाबै छलखिन हेँ, खइयौ सभके अबै छलनि हेँ, लेकिन बनबियौ आबक लड़की सब जे सब छथिन हुनका सबके खइयौ बनबऽ नहि अबै छनि, लेकिन बनबियौ शौक जरूर रहै छनि हमसभ मिथिलाक बनाबी, सीखी। ताहि पकवान। दुआरे हम सब देखा रहल छी अहाँके खइयौ ईसभ चीज बनेनाइ। बनबियौ ई अहाँके चिप्स पकवान देखियौ, एक एक सबसँ कए कऽ सुन्दर पूरा हम पसारि देबै। हमर अछि मिथिलाक कपड़ा ओछा देबै पान धूपमे। सबसँ सुन्दर ओछेलाके बाद एक एक हमर कए कऽ अहाँ अछि चिप्स ओहिमे पसारि देबै। मिथिलाक खान ओकर पान बाद एकरा रौद सब लगा देबै। खैयौ बनबियौ, सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान, सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान, सबसँ आ जहन ई सुखि सुन्दर जायत हमर बढ़िआँसँ, अछि एकरा 2-3 दिन मिथिलाक धूपमे खान सुखा देबै। पान जहन ई सुखि जायत सबसँ तऽ एकरा अहाँ सुन्दर बढ़िआँसँ तेलमे हमर जखन मोन अछि हैत जते मोन हैत छानि मिथिलाक कऽ खान अहाँ खा पान सकै छी, बच्चा सब सबके दऽ सकै छियै। खैयौ बनबियौ, बहुत बढ़िआँ चिप्स सब अहाँके बनत। खैयौ बनबियौ अगर चिप्स बढ़िआँ मिथिलाक लागै, बनायब, सीखब, पकवान, हमर सब चैनलके देखब, खैयौ लाइक करब, सब्सक्राइब करब। बनबियौ मिथिलाक पकवान।